कोना गेलियै टेढ़ी वाले? कथी के चाहिए? गेलै सब गोरा। चट सब गोरा कतऽ गेलै से कहू तऽ? बेग लऽ ने जेबै, हमर तीरथ जाइके छै, कुम्भ लगल छै, स्नान करबै। कुम्भ लगल छै तऽ अहाँ सुगारे जाइ छै? कहाँ जेबा? हमहूँ जेबै अहाँ संग। यहाँ नहि जाउ, हम जाइते छियै, 3-4 दाब गेल छियै, हम असगरे जाइ नहि छियै। से सब नहि हैत, हमहूँ जायब संग, तब जाय देब, नहि तऽ नहि जाय देब। समय साल खराब छै, लव धव कनिया छियै। समय साल खराब छै, हम अपना दुल्हा संग जेबै, दोसर संग नहि जाइ छियै। जाइ समय छियै खराब दुल्हे छै। संगे, लेकिन कते रंग के ठक रहै छै तीरथ में, कहियो गेल छियै या बुझबै? अनेक रंग गेल के तऽ ठक नहि छै। छै, मगर सुनना छै। कते रंग के ठक छै, नहि जाउ यहाँ। हम असगरे हैया जेबै। अहाँ संग जायब ये। हमरा संगे जेबै, एकेटा शर्त पर जेबै हमरा संगे। कहू ने, सब शर्त मंजूर छै। ककरो देख कऽ नहि कोनो बात विचार, नहि ककरो से बजबै भुकबै, जतने हम कहबै ओतने करऽ पड़तै। ककरो से नहि गप नहि नहि नहि, करबै? कोनो जरूरी नहि छै। तीरथ ने जाइ छियै, स्नान करै लए ने जाइ छियै, तऽ गप कथी लए करबै? हमरा से करू ने भरि तार गप। हेतै, चलू। तऽ ना ना ठीक है। जेबै ने? हँ, ना, ना, जेबै। आबै छी लए कऽ बैग। जाउ ने, छुटि जेतै गाड़ी, ओतऽ हॉर्न दै छै ओतऽ चौक पर। हैया लिअ। जहिना जहिना कहब तहिना पेड़ामे नखरा नहि करऽ लगब, से हम कहि दै छी अखनी। नहि करब ये, ना ना, चलू ने। जाइके रहै छै तऽ अनेक रंगके भाषा लोक सीखे लगा, जखनी ओतऽ जाइ छै तऽ अपने मने कूदऽ लगबै, तब यहाँ सोचबै हम सोचबै। ठीक छै, चल। नहि कुछो करबै तऽ। लिअ, चल, चलू बाहर। समय साल बहुत खराब छै। भरि पेला तऽ हाथ बे कहै छी। हाथ पकड़ने छियै, केहनो मेलामे हाथ नहि छोड़ब। एक रति रुसि जेतै, हम कतऽ ताकबै भर के? हे, एकटा बियाह करैमे तऽ एते समस्या हमरा बीतलै, फेर तेहरा तेहरा बियाह करऽ। चलू। हम तऽ एकटा ठक छियै, दिन भरि कतहु नहि हमरा फबलै। धियापुता कहै छी भूखसँ पेट कुरियाबैत हेतै, आ देखै छियै मेला ठेलामे लोक सबके जाइत, लेकिन साँझ पड़ल चलि जाइ छै। दुइ आदमीके देखै छियै नया नया, एकटा कनियो छै आ एकटा मर्दबो छै। एहि दुनू टाके कोनो भाँजसँ ठकि लेतियै तऽ बड़ी नीक हेतियै, से नहि एकटा नकल हम निकालै छी। आब जे छै एहि दुनूके हमरा ठकना चाही। एहि दुनूके देख रहल छियै हम, मेला देखै लए चलि जा रहल छै, से एकरा जे छै हम कोन भाँजे ठकि लेबै। जाइ छै एकटा कुइयामे खसि पड़बै, दुनू टाके देखियौ हम चढ़ा देलियै। आब खेलामे आब बचि कऽ नहि जा सकतै। आब जाइ छियै हम बाबू, खसि पड़बै आ देखियौ ठकै छियै हम केना कऽ। अच्छा ठीक छै, आबऽ दियौ। थाकि गेलियै, एकटा छाहरियो नहि देखै छियै से बैठबो करबो तऽ गाछियो वृक्ष। हौ बा, हौ के छ हौ, कतऽ जाइ छ हौ? सुन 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 सुन, हे खसि पड़ल छियै हौ, कनि उठा दे, बूढ़ छियै, नहि सुझै छै। एकरा चक्करमे नहि पड़ू, अनेक रंगके ठक होइ छै, अनेक रंगके। नहि पड़ू, नहि पड़ू करै छै। ओ बाबा गिरल छै, अहाँ कहै छै हमरा ओकरा चक्करमे नहि पड़ू। दुनिया नहि देखने छियै, दुनिया हम देखने कनि छियै। उठा देबै तऽ की भए जेतै? कनिये उठा देबै तऽ हेतै कुछ नहि, लेकिन बड़का बात हेतै। चलू। ये सुनू ने, जाउ ने उठा दियौ ने। हे बौ, बड़ी धर्म हेतौ, मेला ठेला जाइ छौ, धर्म करि दे, कनि निकालि दे कुइयामे से बौ, हे खसि पड़ल छियै। धर्म करैत करैत बाबा बुझलक कि जे केहन केहन कर्म हमरा बीतै छै से तऽ हम जानै छियै, ओहन भला नहि करै छै। हे, एहि सबके लफड़ामे नहि पड़ू, बात हम अहाँके कहै छी, मोटेमे बुझि जाउ। ई सब चलू कमबैके हे सिस्टम हे छै। हे हे हे, ओना नहि कर, दया नहि आबै छौ। देखू कते हे, कम पैसे निकालि दे। जाउ ने ये। जनी केना जाति कहाँ एहन भीतरी कठोर यऽ ये, जाउ ने ये। जनी जातिके भीतरिए बड़ी कोमल होइ छै। जाउ, यहाँ हेल्प कए दियौ, हम नहि करबै, जाउ। हे अहाँ हे जाउ ने निकालि ये। दे, हे मरि जेबै बौआ, निकालि दे। हम केना जेबै? अहाँ छेबे केलियै तऽ हम केना जेबै? हम नहि जायब, 1 2 3, हम भलाइ नहि करी। हे ये जाउ ने ये। जाउ। ए हे, कोनो अथी हे, नहि नहि होइ जा, छै, हे, बुझलियै? एहन कठोर एक नहि बेर उठा बनाउ। देबै नीके हैत। खूब नीक हेतै, ओहन नीक हमरा नहि छै कमबैके। जाउ, जे करबै से करू। हे हे हे, जाउ, सुन हे, हम धर्म उठा दियै, हेतौ। जाउ। हे बौ, हे हम जायब धर्म उठे हेतौ। लए। जाउ, उठा दियौ। हे कुछो छै तऽ बाबा छै, एकटा बाबा पुण्य हेतै। छियै बाबा, दुनिया तऽ हम बहुत आब बाबा हे के दुनू हैया देखलहुँ। जाउ ने प्राणी, ये। हे उठा दे, नहि जाउ ने, उठा जाउ ने, सकै जाउ छियै ने। बौआ। हम जाइ छी तऽ फेर नहि गलत सोचब से नहि कहि दै छी। सोचबै हम अपना नीक तऽ दुनिया नीक, जल्दी करू। हे आहा, देखो जाइयो। कते धर्मात्मा लोक छै। उठा बाबा। आहा आहा आहा। बाबाजी हमरा आन्हर बुझि पड़ियै पंडित। नहि सुझै छै बौआ। चलब, हमर पति नहि बुझै छै के, ताहि दुआरे ओ देखै छै ने, ओते नहि बुझै छै। हे, ओना किया कोरियाटि के पकड़ाना छी? हँ बौआ। नहि सुझै छै, देखै छै ने चलै छै केना के, कनि पकड़ि नाना जेबै तऽ की भए जेतै? भात सब पर कतौ पकड़ि लै छै। बौआ हे, धर्म हेतौ, बूढ़ छियै। पकड़ि दे ने, ओकरा पकड़ ने। बौआ, ऊपर तऽ कए देल हँ, लेकिन ई टांगमे कथी बजै छ? टांग मे घुरू घड़ी घंट छियै, पायल छै कनिया के, तऽ कथी बजतै? हे बौआ, निकालि देल हँ, बड़ी धर्म भेल। कनि हे बूढ़ भेलियै, कनि पायल हमरा छुआ देत हँ। ले आब देखियौ, पहिले लीला भावंश पसारि देलकै की ने। भए जेतै? दियौ, छुबा छुबा देबै दियौ। तऽ की भए जेतै? छुबा दियौ के रति, छुबा दियौ, हटाउ झंझट। आहा हा कतऽ जाइ छियै कतऽ फँसि जाइ छियै अगम दिगम लगैत रहैया उ जे तपस्या केने छै बाबा वएह दए खातिर दियौ की बात भए नहि जेतै बढ़ाबियौ जल्दी करू बहे। हमरा बेर होइया रौद लगल छै मन अघोर यऽ बाप जिंदगी नहि देखने छियै बौआ केकरा कहै छ ताकबह तब ने देखबह आँखि छै आन्हर तऽ देखबह कतऽसँ हमरा जमाना में पायल नहि होइ छलै पायल बौआ। नहि होइ छलै पायल नहि होइ आ छलै झुन झुन बजै छ सुनै छियै एना ओ अपना सुनल कहै दुआरे छी। लगेने छियै लड़ै छै अंगना मे तऽ छनर मनर उठै छै मन कनि हरकित ए रहै छै शुरू ने कहै छी पैदल छोड़ के सिकड़िए देखा दै छी नहि हे बौआ हे पायल छुआ दे कऽ। हे बता हैया हैया ले आता हाँ, देख देखा ले। बड तू झौल करै छै हैया देख उठै छै झन झन हां भेलै ओना ओना कता हँसतै छ बौआ हां ई हाथ में कथी बोललक खन खन कंगना छियै कंगना हे कनि ओहो छुआ देत कहलियै बात नहि बुझलकै ई सब हे सुना बौआ हे हे कनि ओहो छुआ देत ह कनि हाथ में हे नहि देखने छियौ हौ केहन केहन बाबाजी के तऽ हम देखलियै अंगुरी छुबै छै ने गटा पकड़ि लै छै उ धंधा हमरा नहि हेतै करत धर्म ई एक की रतिया भए उ एक जेतै रतिया तऽ हे बौआ हे जे ने करे जानी जाय एतऽ आबू ने अहाँ कहै छी तऽ अहाँ चारि गो डेगो नहि भागल जाइ छै तामस से देह लहरऽ लगलै लाबऽ हे बौआ हे कनि हे छुआ दे बौआ हम नहि देखने छियौ छुबा दे पायल छुबा दे झन झन खन हैया की इएह छियै हाँ यहाँ नहि छै कथी छै ई छियै आँय रे हो हाँ हमर मौगी के लए कऽ तू चलि गेलै हैया ले देखा उल्टे तोहर चोर मौगी छियौ उल्टे चोर कोतवाल के दाँत ई कोन तरीका छियै आँय कहू तऽ अखन हम दुनू प्राणी जाइ छलियै हम मेला धाम करै लए कथी भेलो हौ बाप हौ देख दुनिया देख भलाई के दुनिया देख हौ यही खातिर तू हमरा एते कलपै छलह ई तोहर मौगी छियौ बहुरिया हमारा भए गेलै तोहर बियाह के लिए हम तू बोकारी देखबै छ आँय आँय की बुझै छ छीन कऽ चलि जेबै कहियै की कहियै ये सब खेला एकर छियै सब खेला एकर चुपचाप रह ई हमर घरवाली की छियै हे तू एकरा तू लग जा चलि कभी से हाथे बहुरिया हमारा भए गेलो ए, तोहर बेसी फेर कहै करै छै छी। कथी कथी करबी आ नहि तब? होतौ। हँ? एगो एना यौ। बात केना केना करै छै ई बुढ़वा तोहर छियौ तब के कर छियै हम बियाह के लिए लावलिए गाम से जाइ छै हमलोग के तीरथ स्नान करे ला पायल छुबा दे की बजै छै हो से छुबा दे हो कते झूठ बजऽ लगलै अखन अंगुरी ये। पकड़ल के गाठा पकड़ लेलकै बाबा ई छोड़ एक बेर छोड़ हाथ छोड़ तू छोड़ हम हम एतऽ भागै एहिना से ई ए, तोहर तऽ- घरवाली छियौ ए ई कथी मसोमाता रात छै छै ने इतना बड़ भला आदमी कोई नहीं छै अखन तू खसल रह तऽ कहला निकालि दिअ छी ने कोइ हम हमर कनिया छै तू बोकारी देखबै छ चल तऽ मुखिया लग बोकारी नहीं चलता दिमाग के पागल नहीं बनबा जहने जानी जाए तऽ तहने तू नहीं कर चलत है मुखिया मुखिया नहीं छै गाम में इंसाफ नहीं करै छै ये ना शुरू ऊपर उठे तोरा ऊपर उठा कए देलियै देलियै। खाद में से ताहि दुआरे हमे रहियै खेत में खसल हम तू नहि रहत तऽ के रहै? हम रहियै। जुलुम भैया केलकै अहाँ नहि छलियै ये ई छलै बाबा छलै तऽ की करबै चलू हमर ने जाइ छी तऽ पागल मुखिया भए फरिया गेलियै हो देतै बाबू चल चल मुखिया लए मुखिया लए चलबै चल फरिएबै चल तऽ पकड़ चल तऽ छोड़ी नहि हाथ से हम कहि दै छोड़ि छियौ देबो बड हाथ, हम बड छोड़ि हीरो देबो। पानी करै छै बड हीरो पानी करै छै मुखिया जी मुखिया जी छियै यौ बजै छै केहन भला आदमी नहि यौ, काम मुखिया कोइ जी। कहतै एकर काम छियै एतऽ से मुखिया जी के घर यौ और मुखिया जी एम्हर निकलू ने टॉयलेट में छियै रुक रुक आबै छै के छौ ना रह रुक हम ए मुखिया जी जल्दी आउ जुलुम भए रहल छै बाप रे बाप लटरियो ने कर जेना गोढ़ा खेत चरी कए लेलियै तहिना कहै छै जुलुम भए रहल छै हमर कनिया के छीन के तू बेसी बुझै छ तू तऽ अपन तेहन दादागिरी तू देखबै छी ने एना एना करबी तऽ दुनिया रहतै मुखिया जी हो हल्ला ए, उठेने गोर लगै छी मुखिया जी प्रणाम यौ मुखिया जी अच्छा अच्छा निकर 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 अरे बाप रे बाप बड़ा हरा सीमेंट में देखै छियै हमे पसीने लहा लोट छियै कनिया के लए के जाइ छलियै हम कुम्भ लगल छै मुखिया काशी मे जी हम की कहब अहाँ सब चुप चलू बात की छै पहिने हमरा बुझऽ दिअ मुखिया जी देखियौ हमर कनिया कते सुंदर बियाह के लिए दुनू प्राणी मेला जाइ छलियै मुखिया जी आ ई रहै खसि पड़ल कहै छै जे हमर कनिया छी एकरा हम ऊपर कए देलियै हमर कनिया के छीन लेलकै हे कोई नहि कान कानू नहीं नहि यदि कोई काने नहीं जाय जो मुखिया जी ले आबि गेल फैसला कए देतै देख तू नहीं बजा बेसी एकरा सबसँ हम बात बुझै छी तोहर फैसला जरूर हेतै नवनिर्वाचित के हम एकटा नया धाया में मुखिया में जीतल छियै दूध के दूध पानि के पानि बेरा रहल छै बाबा खौनिक से क्या रे पंचायती हमर ई बड़ी बेईमान छौ ई बड़ विकट रूप पकड़ैत रहै छौ ई। अच्छा चुप मुखिया जी देखियौ कानि कानि कऽ हमर लोर सूखि गेलै कानि कानि कऽ पतियाबैया ई हमरा देखै छी हर हर रंग से लोर खसै छै चुप खस धर लोर खसै छै सबके हम लोर पोछे वाला बुढ़बो मुखिया। नहि छै आब दोसरो क्या देतै ताकि कऽ अच्छा कोनो बात नहि छै पहिने एकरा से पूछऽ दे जे बात की भेलै पहिने मुखिया जी हम दुनू प्राणी मेला जाइ छलियै ई कहलकै खसल छलै तऽ ऊपर कए दे, ऊपर कए देलियै तऽ पायल छुअ दे, चूड़ी छुअ दे, आब हमर परिवार के छीन मुँह में लेल। कुछो नहि भए जेतौ, झूठ फूस बजै छी। अच्छा ए, चुप रह, एकरा पर झूठ फूस बजै छी, मुँह में कुछो नहि भए दुनू जेतौ। आदमी एके बेर नहि बजऽ, बुझलह? एकरा पहिने बजऽ दे, एकर पहिने गप हमरा लिअ दे। ई अतबे बात छै मुखिया जी। अच्छा तू हे मेला जाइ छली? हाँ। परिवार के लए कऽ? हाँ गो मुखिया। आ ई रहै खाद में खसल? हाँ। आ ई कहलको हमरा ऊपर करि दे? हाँ। अच्छा कोनो बात नहि छै। अच्छा एकटा बात कह तऽ, तोहर नाम की छियौ? हमर नाम सुखिया छियै मुखिया बाबू। अच्छा सुखिया, आब तू चुपचाप रह। आयो अपने की बात, अपने के कथन की छै? जहाँ जहाँ कहलको बाबा सेहा सेहा बात हमर छलै, उल्टा पढ़ा कऽ हमरा कहै छौ। जे जे ओ केलकै ने सेहा अपने मुँह से कहलको। हमर नाम छियै राम खेलन। तोहर नाम राम खेलन? राम खेलन नाम छी। आ तोहर सुखिया। मतलब तोरा सबके एकटा स्त्री में दूटा मतलब पुरुष कहै छै हमर छियै तऽ हमर छियै। हमर छीन छियै, लेलकै ओरिजिनल बाबा। छियै ई हमर। छिनलकै? तब के छिनलकै? आकि तू छिनली? हमर छियै ओरिजिनल, हमर ओरिजिनल। हाँ। गरीब आदमी यौ खेत मुखिया बेच के जी, बियाह के ई लिए। हमर दुल्हा छी। ई अच्छा खैर, तोहर हम पंचायती करै छियै। तोहर नाम की कहली? राम खेलना नाम छियै हमर। राम खेलना। तोहर? हमर नाम सुखिया। तोहर नाम राम खेलना? हाँ। तोहर नाम सुखिया। ने ई परिवार राम खेलना के छियो ने सुखिया के छियो? हाँ। आ ई घर वाली परशुराम मुखिया के छियो। कहलियै के कए देतै बियाह, बुढ़बो रे ओहो मरि गेलै। नहिए हाथ लगलै कतबो कुछ के लिए। कोन बेमान मुखिया छलै? केना केना केलकै, कतऽ एलियै, की भए गेलै? लेलही ने अल्हुआ? तू तऽ नहि लेलही। चाहै नहि छियै। गेलही, तोरो लग रहितियै तऽ कथिए रहलै, कतऽ बुढ़वा लए कऽ चलि गेलै। जाइ छियै आब दोसरे जगह पर जोगाड़ करबै। जाइ छियै हम।